प्रदेश में सुशासन के लेल गठन भेल प्रदेश जनलोकपाल आयोग सुविधाभोगी साबित भ रहल अछि। सुशासन के लेल कोनो समेत काम कर नहि सकि रहल आयोग पहिल काम 3 करोड़ के 4टा गाड़ी कीनऽ में व्यस्त देखल जा रहल अछि। 3 करोड़ में अध्यक्ष, 2 गोटे सदस्य तथा कर्मचारी के लेल 4टा गाड़ी कीनऽ पड़बाक में आयोग के अध्यक्ष राम सहाय यादव आ हाकिम दानीकांत झा मिल कऽ अपन अपन गाड़ी मात्र कीन कऽ लौने छथि तऽ 2 गोटे सदस्य के ओहिना असमंजस में पारि देने छथि। 2 गोटे सदस्य सबके लेल गाड़ी कीनऽ वाला प्रक्रिया में उजूरी देबऽ लगा कऽ यादव आ झा अपना लेल किनने गाड़ी के भुगतानी गत अखार 25 गते जल्दबाजी में रातारात कऽ कऽ 28 गते गाड़ी मंगौने अछि। गाडी आएर गाडी हामी हेरेर मात्रै भुक्तानी दिएको छ। तपाईँहरूकै यहीँभित्र जिन्सी दाखिलामा पनि देखिएन त गाडी? हजुर, जिन्सी दाखिलामा पनि देखिँदैन त गाडी? जिन्सी दाखिलामा त गाडी भइसक्यो, जिन्सी दाखिला त भइसकेको छ। कहिले? 20 गते? 20 होइन, गते नै? त्यो हाम्रो कति 25 गते, 25 गते जिन्सी दाखिला भएको छ। गाडी 26, 27, 28 गते आयो जिन्सी दाखिला। होइन, कसरी 25 गते नै गाडी आएछ। कहाँ 28 गते? 25 गते नै गाडी आएछ। तपाईँहरू अघि भर्खर भन्नुभयो मलाई यो मङ्गलबार गाडी हस्तान्तरण भयो। मङ्गलबार भनेको 28 गते होइन? होइन, त्यो 25 गते, 25 गते गाडी हस्तान्तरण भएको छ। सदस्यद्वय राजकिशोर शाह आ शोभा कुमारी महतो के गाड़ी किनबला प्रक्रिया में उजूरी पड़ल अछि, मुदा सदस्य सबके दावी फरक अछि। आयोग के सदस्य शाह 25 गते 5 बजे धरि गाड़ी किनबला प्रक्रिया में कोनो उजूरी नहि पड़ल आ कोनो समेत गाड़ी के भुगतानी समेत नहि भेल अपना सब जानकारी पौने रहितो 2टा गाड़ी केना कऽ किनायल आ एके प्रकृति के उजूरी 2टा गाड़ी किनबला प्रक्रिया में कतऽसँ रातारात चलि आयल अपना सबके आश्चर्य लागल धारणा रखै छथि। आइराखेको छ यस्तो कुरो मैले पनि पढेको हुँ, तर फ्याक्ट के हो मलाई थाहा छैन। 4वटा गाडीको लागि टेन्डर भएको थियो अनि 2टा गाडीकोमा उजुरी पर्यो 5 सिटरमा, अनि 2टामा चाहिँ परेको थिएन। अनि त्यो पनि आशय पत्र निकाल्दाखेरि 7 दिने सूचना हुन्छ होइन, अन्तिम दिन 7औँ दिन चाहिँ हामीले सबै मानिसहरू बसेको बेलामा दानीकान्तजीलाई सोधेका थियौँ, अब त उजुरी त परेन, अब क्षमता गर्नको लागि त बोलाउनु पर्यो। त हुन्छ सर, भोलि 10 बजे हामी बोलाउँछौँ भनेर चाहिँ भन्नुभयो। त्यसको ठिक भोलि चाहिँ 10:30 बजे चिठी लेख्नुहोस् न त भन्दाखेरि होइन 2टा उजुरी त परिसकेको छ भनेर भन्नुभयो। आश्चर्य लाग्यो क्या हामीहरूलाई। अनि 2टा उजुरी परे पनि त यसको त क्लियरिफिकेसन त गर्नु पर्यो, भेरिफाई गर्नुहोस्, मेकानिकल इन्जिनियरसँग सोध्नुहोस् होइन, यसको गरेर समय छैन, गाडी त किन्नु पर्यो, किनभने गभर्मेन्टले त भनिसकेको छ नेक्स्ट इयर हामी बजेट दिन्न, अनि हामीलाई गाडी त आवश्यक हो, प्रक्रिया अगाडि बढाउनुहोस् भन्दा पनि उहाँहरूले चाहिँ 2टा गाडीको मात्रै बढाउनु भयो अनि अरू 2टाको चाहिँ पेन्डिङ गरिदिनु। प्रमुख प्रशासकीय अधिकृत झा भवन मर्मत, फर्नीचर खरीद सहितक उपकरण खरीद के विभिन्न काम सब कोटेशन में करऽ चाहैत छलनि, जाहिमे अध्यक्ष यादव राजीय छलनि। मुदा सदस्य द्वय कोटेशन में काम कयला पर सुशासन के लेल गठन भेल ई आयोग के बदनामी होयबाक अड़ान लेला के कारण बजट सब फ्रीज भ गेल छल। अधिकृत झा वही झोंक में आक्रोशित भ कऽ सदस्य द्वय के गाड़ी किनबला प्रक्रिया में समेत जालझेल उत्पन्न कऽ बजट फ्रीज करेने होबऽ सकबाक आशंका कयल जा रहल अछि। सदस्य महतो अचानक पड़ल कहल गेल ओ दुनू उजुरी के भाषा, माग, बोधार्थ सहित सब प्रकृति एकहि किसिम के रहला सँ अध्यक्ष अधिकृत झा उजुरी देबऽ लगौने होबऽ सकबाक संकेत करै छथि। त्यसमा भुक्तानी नै दिएको छैन भन्ने कुरा यहीँको लेखाधिकृतले पनि बोल्नु भएको छ। भनेपछि अब तपाईँले जुन मलाई प्रश्न गर्नुभयो कि भुक्तानीको विषयमा होइन, त्यो उहाँहरूलाई नै सोध्नुहोस् जसले 26 गतेसम्म भुक्तानी मैले दिएकै छैन भन्नुभएछ। तपाईँको 27 लगभग मङ्गलबार, सोमबारसम्म यहाँ गाडी पनि आएको छैन, मङ्गलबार मात्रै गाडी आएको छ, त्यो पनि एउटा गाडी, अर्को गाडी हामीले अहिलेसम्म हेरेको छैनौँ। सोमबार म अफिस आएको थिएन यही तनावहरूले गर्दा, अनि मङ्गलबार चाहिँ मात्रै एउटा गाडी आयो, त्यो 12-1 बजेको बिचमा। अब त्यसको पनि भुक्तानी भएको छ कि छैन हामीलाई केही पनि जानकारी छैन, बाहिरबाट मात्रै हामीलाई थाहा भयो त्यसको भुक्तानी भएको छैन। आयोगक अधिकृत झा अपना लेल 65 लाख के आ अध्यक्ष यादव के लेल 80 लाख में गाड़ी मंगौने छथि। मुदा सदस्य द्वय के बैसऽवला कुर्सी समेत पुराने अछि। एना कऽ प्रदेशमे सुशासनके लेल स्थापित आयोग आ एहन संस्था सबके किछु पदाधिकारी आ कर्मचारी सबके मिली भगतमे भऽ रहल विभिन्न लोभी कामसँ आयोगके बदनामी होबऽ लागल अछि। अधिकृत झा सदस्य द्वय के गाड़ी किनऽवला प्रक्रिया आगामी आर्थिक वर्षमे अगाडि बढ़ेबाक प्रतिबद्धता व्यक्त करै छथि। सुरुवाती अवस्थामा छौँ, कर्मचारीको अभाव छ। यसको उद्देश्य बडो राम्रो तरिकाबाट परिपूर्ति हुन्छ। अब यो आउँदो वर्षदेखि, आर्थिक वर्षदेखि, श्रावणदेखि यसको उद्देश्य बडो राम्रो तरिकाबाट, प्रभावकारी तरिकाबाट पूर्ति हुन्छ। यसमा हामी सबैजना लागि परेका छौँ। भ्रष्टाचार निवारण आ सुशासन के सवाल में एकटा समेत ठोस काम कर आ निर्णय कर नहि सकल एहन आयोग सब में भ रहल सुविधाभोगी काज आ बजट के दुरुपयोग सँ एहन नवगठित संस्था सबके गरिमा धड़ाप में पड़ऽ लागल अछि। आयोग में दर्जनों उजुरी सब पड़ल रहितो कोनो समेत उजुरी में आयोग ठोस पहल कदमी एखन धरि नहि लेबऽ सकि रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।